इंदलदीप और स्वागत करै छी अपन यूट्यूब चैनल पर। और आइके दिन बहुत बढ़िया गीत लऽ कऽ हम आबि गेल छी छठिके, जेकि धूम मचाबैवला गीत अछि, यानी कि हरेक प्रकारके गीत हम अपलोड कऽ रहल छी। और फिरसँ हम बढ़िया गीत लऽ कऽ आबि गेल छी छठिके, जे अहाँ सब एहि गीतके आनन्द लिअ। सिंगर छी तऽ एहि गीतके अहाँ सब जल्दसँ जल्द रिकॉर्ड करू और देर नहि करू, कियाकि नजदीक आबि गेल छै छठिके। और चलू मैटर सुनाबैसँ पहिले कि इएह कहब कि अहाँ सब बढ़िआँ बढ़िआँ कमेंट करै छी, सपोर्ट करै छी छोट भाइके, तऽ भाइ सबके नाम लऽ रहल छी जेकि सपोर्ट करैए। फर्स्ट मैच अहाँके लकीर म्यूजिक जे लिखने अछि सुपरहिट, और एहिके बाद अछि अहाँके SAS official भाइ जे लिखने छथि कि भगवान करे आपकी, भगवान करे आपकी लम्बी उम्र दे। और धन्यवाद दऽ रहल छी भाइके कि लम्बी उम्र अहूँके, और जेकि जे प्रार्थना अहाँ कऽ रहल छी, जे राहमे अहाँ चलि रहल छी, यानी कि सिंगिंग कऽ रहल छी, अहाँके सफल भऽ जाय। और एहिके बाद अहाँके अछि डीजे रंजन, सबसे हिट सॉन्ग लिख कऽ भेजने अछि डीजे रंजनके, और कहऽ चाहै छी कि हम हिट गाना तऽ अपलोड करिते छी। और एहिके बाद अछि अहाँके अभिषेक कुमार, जे भाइ लिखने अछि क्या बात है इंदल भैया, बहुत खूब क्या सॉन्ग लिखते हो। तो अभिषेक कुमार जी के कहऽ चाहै छी कि जी भाइ हम खूब डीजे सॉन्ग और बढ़िआँ सॉन्ग हम लिखते छी, जेकि अहाँ सबके सपोर्ट अछि तऽ हम लिख रहल छी। और एहिके बाद अछि अहाँके भाई देवेंद्र यादव, भाई देवेंद्र यादव लिखने छथि कि मस्त है सॉन्ग। और देवेंद्र यादवके दिल धन्यवाद दऽ रहल छी जे सॉन्गके सपोर्ट करैए, हमरो सपोर्ट करैए। और एहिके बाद अछि अहाँके सोना कुमारी, सोना कुमारी लिखने अछि कि लव यू भाई। और कहऽ चाहब कि अवश्य हम एतेक स्पीड एहि दुआरे बोलै छी जेकि वीडियो लम्बा भऽ जेतै एहि दुआरे। और चलू मैटर पर, और मैटर सुनाबि रहल छी, एहि प्रकारके मैटर छै। ये आपका फर्स्ट मुखड़ा है और इसका जो ओरिजिनल म्यूजिक ये वाला है, देवी का गीत है, यारा ओ यारा तेरी अदाओं ने मारा। इस प्रकार इसका फर्स्ट मुखड़ा इस प्रकार है। माही गे माही किया तो हमरा सतैले, राना गे माही किया तो हमरा सतैले, पुजरी हो तोहरे गे हम, पुजरी हो तोहरे गे हम, बाझिन के दगिया लगैले, माही गे माही किया तो हमरा सतैले, छठी गे माही किया तो हमरा सतैले। ये आपका फर्स्ट अंतरा इस प्रकार है। ननदी तना मारे हम काहे न सुनी गे, और अगल के मैया हम तोरे मानी गे, ननदी तना मारे हम काहे न सुनी गे, और अगल के मैया हम तोरे मानी गे, हम तोरे मानी गे, माही गे माही किया तो हमरा सतैले, छठी गे माही किया तो हमरा सतैले, पुजरी हो तोरे गे हम, पुजरी हो तोरे गे हम, बाझिन के दगिया लगैले, माही गे माही किया तो हमरा सतैले। और ये आपका दूसरा अंतरा यानी कि लास्ट का अंतरा इस प्रकार है। बाझिन के मैया दुख दूर तू ही करै छै, राइटर इंदल के किया नहि सुनै छै, बाझिन के मैया दुख दूर तू ही करै छै, राइटर इंदल के किया नहि सुनै छै, माँ किया नहि सुनै छै, माही गे माही किया तो हमरा सतैले, छठी गे माही किया तो हमरा सतैले, पुजरी हो तोहरे गे हम, पुजरी हो तोहरे गे हम, बाझिन के दगिया लगैले, माही गे माही किया तो हमरा सतैले। और ये गाना आपका लास्ट हुआ। और जो एक बार जो राइटर का नाम दो बार है, और एक इस जगह अपना नाम डाल लीजिएगा एक बार, और अच्छा से आप रियाज करके गाइएगा, गाना बहुत बेटर बनेगा। चलो आगे। के गीत अहाँ सबके बढ़िया लागल है तो गीत के अहाँ सब लाइक केने हेबै, कमेंट केने हेबै और शेयर भी केने हेबै। और इएह कहब कि छोट भाई के अहाँ सब सपोर्ट करियौ और लाइक करियौ। अगर ई गीत हम अभी फुल गीत हम देने छी और ई गीत के अहाँ सब कोई भी सिंगर रिकॉर्ड कऽ सकै छी, एहिमे कोई रोक टोक नहि अछि, ई गीत सबके लिए गीत अछि। और चलू वीडियो लम्बा भऽ जेतै, एहि दुआरे अहाँ सबके ज़्यादा टाइम नहि लेब और फुल वीडियो देखै छी, दिल से धन्यवाद ऑल फ्रेंड के, लव यू।